हम अपन यार में कोदार चला छलिए, कोदार हम अपन यार छाटे छलिए आ ओ कहै छै हमर यार छाटि लेलकै। के बसा कर दी है छै। अब से क्या लोग गर्मी फेंक देने है। भिरंत करते ना, भिरंत करते। भिरंत करते कि भिरंत कर देने छै ए छोड़ा। ए ए ठहरा कदम भागे जा। ओकर कोदार लगे काटि देतै। ई अखुन तऽ एते देख हिन भेलै कोनो जोर में एकरा काम नहि करै छलै। हां। चलही तऽ ओकरा ओकर खेत में कतऽ पानि छै देखी। तोरा खेत में जे पानि छै तोरा की केने छौ? हां देखी ने। हां। की केने छौ? की केने? कहलियै हम करी करी हमरो में काटि दे, ई ई कहै छै हम हमर जे हमरा ओकर अपन पानि नहि नहि काटऽ देता की? हां गौ हां। की काटऽ देता? हां नहीं हां। हम उ हम करी पानि आबत है तो कहै छै हम अपन बाटे नहि आबत देबै। हम अपन बेटा नहीं आबत देबै गौ। हमर फसल पे पानि बहि जेतै बहि जेतै। तऽ हमर खेत में कथी के रहतै? रोपतै? ई अपना लोक के आरि देने चलै छै होइ छै। होइ छै। अपने दम कखनो कखनो सीमा ओए तू अपन आरि में काट ल ले, काट दो नहीं चलबो तोहर आरि देने, थूको नहीं फेंकबो तोहर आरि में। तोरा लोको के आरि में चलऽ पड़तौ। कथिला लोक लोक कहते नहीं चला तब ने नहीं चलबै तोरा छी देखा। हमरा लग दू भर के खेल छियै बस। का हमर भैया खत्म है गो, कुछो नहीं बुझबे न करे छै गो। उ कनी घिन के जोश छै ओकरा। हमरा जो उन हमरा जो से तऽ। कमाइत कमाइत गहूम के रोटी दाल रोटी खा है भूमि दे दो। आँय? आ एकरा भेटे नहीं। हम आइ जन्मल से हमरा एहन एहन बात करै छी। देखी। ई संपत्ति के कमा के ओकर बाप कमा के, हम अपना जमीन के कमेने छी। तऽ देखी देखी ना, ओ केना बात केना सीमा पर बजै केना, छै। सीमा पर फाजिल भाई। फाजिल भऽ जाइ छै ने। गिरबे। एक जे हम जे मारि देबै एकरा छोट भऽ जेतै, इज्जत छिनै कतऽ छी जेतै? हम। आ तू डेंगा जे कुछ हेतै से तऽ हम छी ने। भिरिया खाओ। हाँ। भिरिया। भिर। देखी भैया गौ। आब तू की करबी? आ की करबी आब? तऽ भिरी तऽ छोड़ ना गुड़िया। ये हाथ हमरा छोड़ ना गौ, बड़का बाबू। ये हाथ छोड़, हमरा पकड़ै छै कते। अखन ते हम मुड़ी घोसिया देबै। चलो घोसी है तऽ हम देखै छी कि घर में बोरिया नहीं है ना? के जाने गेल छै, हमरा कतऽ छै? बोरिया तऽ छै। कथी मन मतलब भेल छौ? छोड़ ना गौ, हरा झगड़ा हम कराबै छियै के ई गुंडा कर हला रे झगड़ा, ई गुंडा। हम कहै छियै, हम लड़का छियै। तोहर घर वाला छौ गुना, तोहर घर वाला। एकरा दी तू बड़ पहिने- सती सावित्रा। देखियौ गौ, हाय। देखियौ गौ, ओकर- साले ई चोर के हौ, देखने, सीना जोड़ एकरा दी- देखै छी। हम पहिने चोर चलि अथी तऽ की हती? कुटे बड़ी छै। अरे बाबा, हँ, हँ। मुँह तो सब करे ले। कुटिए बड़ी छै। हाँ। एकरा दी ओकर खेत के पहिने चलि अथी, हमर खेत के ओकर कथी हती? अपन वो जोता खोरा लेलकै, मुइन देतियै हम। पटा लेलकै, हमर खेत में पानि नहीं चलि जाय। आबऽ देता। ऐ बुढ़वा देखी, उन डाले और कहले समझाइले त और बिगाड़बे लोक करै देख छै। ई हमरा लोक ई लोक देख नहि चलै छै आइ में ये। देखो। फिर आना पोता गाड़ कटे कुत्ता। देखी गौ, भौजी केहन बात बजै छै केहन भौजी। बात बोलै तऽ हम छै? एकरा कहबै तऽ केहन लगतै गौ? गौ, छोड़ ना गौ, तू हमरा गौ। गौ, छोड़ ना तू हमरा, तऽ हम देखा दै छियै। हमरा कमाइत कमाइत आ एकरा गाल फाटि गेल ई संपत्ति के। आ एकरा आ घर राखि वाली के जे देबै छै, थप्पड़ छै, मारतौ छै। तऽ तू खूने कऽ देबही। ये आइ भेलै ने हगला घूमे छोड़ नहि दै छलै ई। अखन आखरो भिन के जो- फसल के फाट के। हां, तऽ फटबो ना, भाय भाय में भिन भेल तऽ फटबो नहि जो में संपत्ति। त भीन भेला भाई के कमला फाट के लेली तहिना ओकर अपना पटली त ओकरो पटाइले पड़े छै, बुझली? बार ने खा नहि देतौ आ पटबै ला ओकरो पटा देतौ। कैला हाँ, खाय देखियौ देबै ने, बात से? बजै छै केहन। कैला खाय देबै से? ओकरा देबै खून अनकर पकड़ धन के अपन अपन संपत्ति कमेल हाथ देल ले ला भेल है। ता आ पहिने जे मतलब कथी हती? आइ गो आ तोरा आई और मिलाई ले दुनु भाई के त तू और झगड़ा लगबै छ। की करबै त? तुम्हारी में या काम रह गेल। हम नहीं जा, हाँ, हम अपन खेत में पानि नहीं जात, हम नहीं कथी जात। करबी? आ हम अपन आर बाटे नहीं जाने देबो, कथी करबी? रो बाप रो बाप। अंगनो फाट कर ले, चाट लगा दै छै, ए। घरी बंद कर दै छै, कत्ता बाटे लड़ै छी तू? ले। आगू एकरे देने छी। देखै छै। आगू एकरे देने छी। मर्दबा। ओकरे में पड़े है तऽ कथी ओकरे में करबी? पड़े तोरा ऐसन ई देखा टॉयलेट दे। जे बना देल छी ओहो में ध्यान नहि फिरे देब हम। हाँ। एहन कहिया नहीं रहतै। आ तू बुढ़वा पर आबै छै बिचवा लबर लबर करे। हे लबर लबर की सुपत कहै छियै तखनी से बड़े फिर भी देखबै। फिर भी ला देखै बाप रे छै बाप, तखने एहन बाप। कहीं बात है। देखवा। बाप रे देखी समझ लेने त आइ घर में आ, महाभारत उठतौ। दुनू बाप के दुनू के बांधि देब। चल बड़े तू ना। बड़ बढ़ के बजै बजबै ना। ना तो सब कुते बजै। हाँ, छियै ने त। अरे बाप। करनी छै तब ने बजै छियै। रे भाई। आइ तोरा हम चलो छोड़ हे, दियौ। हे, भौजी, चलो, सुन ना, चलो। सुन ना, भैया, हे, ना, चलो। भैया, छोड़ हे, चल जे चल, आइ आब घर में देखा देबै। भौ काका, बड़का बाबू, तू खाली किच किच कर दही बीच में, दिमाग खराब। अरे वो दो बांधि के लऽ जात। बुझै छी महिला के देह में हौ, खाली तू बिगाड़ि देलही। एको रत्ती भीड़ भी कहते हौ बाउ खून कऽ देलकै ओहो मारतो भाई हो। जे हमरा देह में केला भिड़ली, महिला के देह में भिड़ी के कानून छै। एहन बात नहीं कर। जा फेकुआ की करबही, मिलजुल के रह, नहीं कर लड़ाई बेटा। अनकर महिला के देह में कलिया भिड़ै छी। जाओ घर जाओ, कहुना के मिलजुल के रहब। अंगना में टाट लगा देतो, केना करबही? हेतै बड़का बाबू गो, मिले के रहबै। जाओ। जाइ छी। जाओ।